बाप रे, दलान में सुतल सुतल ओहिठिना जगह नहि रहै, समधि ओसरे पर सुति रहलै। एते बेर भए गेलै, अखनी तक धियो पुतो नहि उठल छै कोइ। समय दियौ, समय दियौ यौ, समय समय दियौ। गरम छलै, ठंडा में सुतै समय दियौ। उठू ना हे, एते बेर तक सुतल भेलै नहि किछो। बेर कते भए गेलै, धिया पुता सब चढ़ेबो करतै जितिया पाबनि के, जे भोर के चढ़बै जे चढ़ेबो करतै। अभी तली ओहिना बोसरा सुतली, ओहिना करे हम दलान में। बड़ गरम लगल रह, हाँ, से लाइन गरम कटि लगल। गेलै तखनी तऽ पंखा तऽ चलै नहि छलै। तऽ कहलियै जे हमरा पाबनि नहि छियै, अहाँ से सुहाग नहि चढ़ेलकै है। कहाँ चढ़ेलकै? हमरा 4 बजे नींद टूटलै। आँय, अरे दैया गे। देखियो देखियो ओ ए दुलारी, एगे उठे ने, नींद तोड़ ने, लोग चढ़ेलकै, तू कखनी चढ़ेबही गे? कोना छ हो यजमान, कतऽ गेलै? ओ नहि हेतै कि कतऽ हेतै? ओ नहि हेतै कि? बैठू ने समझी, बैठू ने ना। देखियौ, हम अहाँ ई कही जाय हेगे, तैयारी कर। हम की कहलहुँ, बात नहि बुझलियै? कथी? हाँ। हाँ, उठला। हाँ। कथी कहै छियै? अरे बरस दिन का पाबनि छै, समझी आयल छै, ओहूठा कोइ करे धरे वाला नहि छै, तऽ कनि जल्दी मे कह ने, लोक के भए जेतै तब कए कऽ की फायदा है? ओही खातिर तऽ हमहूँ एलियै। सुतले रहबा। हम ई कहलहुँ समझी, आब सब नव के अवस्था भए गेलियै न, समझी ने छै हमरा न अहाँ कहिया। सहिए बात छै। आब धिये पुते ने करतै, आब वएह सब ने राखऽ करतै। पड़तै ने। हँ। अते नीन मोट राखते, पाबनि छियै तऽ कनि गोसाइ उगि जेतै तब हेतै। 4 बजे के कहना छै छै। आइ घतर सबटा के ढेले जका करै छै। जाने चाह बढ़ो ने, हम बैठै छियै, बैठो। सहल छै यौ, कहियो नहि सहै छलै। आ देखियौ तऽ पाबनि करतै तऽ सएह नहि पड़तै? ओहिठिना नहि जाउ ने, सही। चौका तौका लगाउ ने। फल की फूल केना सियो करऽ समतला पड़ै छै, हमरो के लाबि कऽ दैते रहियै। समझी? जी। हम तऽ कहलहुँ यो सब तऽ धिये पुते छै, आ बुझै तऽ नहि छै, साउस तऽ छै नहि। नहि छै। आ की कहै छै ओकरा जे छै, माइयो तऽ छै नहि। नहि छै। देखबऽ पड़तै ने हमरे अहाँके। हम तऽ ओते से बुझबे नहि करै छियै ओहि सम्बन्धी यौ। अरे हम अहाँ जहाँ कहबै सएह ने हेतै यौ। कए लेतै ने धिया पुता, ओकरा था छै। नहि सपललै, कहिया केलकै ओ सब, पहुलठे तऽ छै। से कए लेतै की? की कए लेतै? अहाँ तऽ की ने की बाजि छै। फेर दुनू गोरे बूढ़ पुरान छियै, कथी लए हम से पुछलहुँ। तऽ बूढ़ पुरान जितिया पर्व नहि करै छै, खाली सुनै छै। बुढ़िया रहै तऽ थोड़ा दिन केलकै। जवान मे तऽ हमरा के भरि भरि राति नहि सुतियै। 2-4 साल केलकै। खाय आ खातिर। ओ मरि गेलै। हे उ नहि, ई की करै घर छियै अहाँ? निपा कोना छौ, ताकही ने एकदम, कोना छौ, कोना छौ घर निपा? जमाना मे तऽ हमरा के रहियै डरमा तऽ दै छै, भरि भरि राति नहि सुतियै ओहि खाय खाय खातिर, दही चूड़ा खाय खातिर। दही चूड़ा खाय खातिर। आब की करबै हम? अहाँ जेबै ओहिठिना खाय लए तऽ की कहतै? दही तही लाबि कऽ रहै छै जरगर से की? कहने रहियै मेजबान का, लाबि देलकै कि की केलकै से तऽ। ओ छोड़ा कतऽ छै नहि? बोले ने। हँ। लाइव देना छियै दही, लाइव देना छियै। 1.5-2 किलो नहि लानली फाजिल से? ओकरे टा जोकरक लेलियै हमे, तऽ प्रसादिये ने खेबही, पाबनि करते हुआ खेबही तू? हेलो। तोरा पेटे रहै छौ आगू मे बाबू हरदम। 1.5-2। ओही खातिर एलियै रे, दही चूड़ा के पाबनि छियै ई। आ नहि खेबै? दही महगा छै यार। कते दिन जीबे करबै हम? ए आदमियो सब महगा छै। तोरा पाइ नहि छल तऽ हमरा से लेतह, नहि तऽ बापे से मांगि नहि। लेतह। नहि, हमरा लग कहाँ छलै पैसा? अहाँ सब चीज मे मुड़ी झाड़ि देबै। हमरा लग ये लिए तऽ कम से कम 250 दिन का खर्चा नहि छल संगमे। तऽ से अपना ए लिअ ने, फास्ट करू ने, गोसाइ उगै वाला छै, भए गेलै, ओते कोन नहि निकालू। कहूँ झिंगा पता आरू आनि ने दह, राति के ओ कतऽ जेतै? यै। हँ। कहाँ गेलियै? हँ। दही आर लाबै छै कि नहि? सब छै, यहाँ तैयारी करू। झिंगा पता लाबि दियौ ने कनि। हैया लिअ, कोटना के राखऽ। भए गेलै, कते चिकन करै छी, बिहान भए जेतै तब करबी। से कते पता उठल नहीं? भूख तऽ हम लागल रहै, बुझै छियै सुआ कएटा के सुति लगैया, कते लगैया। दही ने नहि आउ। खिस्सा सुनै लए नहि गेल रहै जीत महान के? भरि से वएह सुनै लए गेलै, तब बेर तली सुतले रहै। वएह बाते छै। देखियौ तऽ हे, पाइ नहि छलै जे ई 1.5 किलो, 1.5 1.5 किलो। हे तऽ यशगर ओ कते दही खेतै? हमरा भए जेतै समझी नहि अहाँ कोनो। समझी अथी नहि झाड़ियौ धोती समझी। हमरा भए जेतै। हमर देह चौंक जाइए अहाँ जे धोती झाड़ी के। हमरा भए जेतै, 1 किलो छै। एहिमे हमे दुनू प्राणी निवहि जेबै बाबू, बुझली? तोरो के बसिया माछ छौ ने झोझा, से खा ली। अथी रहू, टॉयलेट से आबै छियै। खाली करे लए जाइ छियै। हलिया हलिया हलिया। हम लगबै छियै दोसर जुति, छोड़ा लगबै छै दोसर जुति। अहाँ भागल लए चाहै छियै? नहि। भागबै केना गाबै एलियै तऽ खा के जाय पड़तै। वएह बात कहलू ने, लाट में एतनू के हेतै। घटे नहि जहन और नीचा माथा। नहि सएह कहलू जे हे चूड़ा से पेट भर छै, दही तऽ नाम चला गेलियै यौ। हँ, अगरबत्ती नेने आबै छियै। ए, नहि जल्दी। दोसर चीज छै, धिया पुता लेल कयल जाइ छै, माल जाल लेल बाबू कयल जाइ लाइटर छै। लाई तऽ तू कखनो कखनो सिगरेट पियैत रहै छी। हँ रो, ओहो तऽ रह देखऽ दे अथी बटुआ मे राखै छी तू, बटुआ मे सब दिना तोरा पुरना भात छेबे केल छौ। हरा दै छै रो, 10 टका मे दै छै, ओहिना नहि होइ छै। आ गंजी मे बोहल बैठ जाउ, हँ। पेट पर तऽ नहि हाथ हम बैठ जाउ। नहि नहि ओ बटुआ एके दिना सहले मुँह कान सुखा गेलै से देखै छी। हे यौ। तैयो सही छलै बैठना। समझे? एकटा सहा सहा पाबनि कर ने। हे यौ, एना सुनू, उनका नहि ने करै छै पाबनि, ओने माथा होइ छै ने, ई एने माथा। क्या नहि गेलियै, एना माथा होइ छै। दुनू टा तऽ मसोमाते छी, पर पाबनि के हिसाब बारी नहि बुझै छै, अपना से देखा देबी। 1-2 साल बुढ़िया केलकै आ बुढ़िया। हे हमरा तऽ देखै छलियै राति कऽ, बुझै नहि छ, ककरो से आ पुछियो तोहर नहि। दही खाइत गला नहि जगल रहै छली तऽ देखी। ओ तऽ चढ़ा दै छलै तब पता पड़ल दही खाइ छली। ठीके छै। हँ ठीके छलै। हिसाब से खोलिए है ओकरा। कहलियै। सबटा नहि बुझेल दी। चूड़ा नेने आबै की करबै समधी, एकरो में कम टाका खर्चा भेलै। हँ हो मारले छियै हम। ये जे ऑपरेशन करऽ पड़तौ रो, ऑपरेशन करऽ पड़तौ। लिअ ने, चढ़ाउ ने। चढ़बै छी। सिनूर कहाँ कतऽ लगेलियै? नहि नहि आयल तऽ। कुछो नहि बुझै छै यो, सब ने मन पाइ दै छै। मूर्ति छी तोर के। हमरा तऽ गप करै तोर के छियै। खाय पिए के गप हिसाब बारी मात्रे करी। बाबू तू तऽ छुछे बूढ़ भए गेली। अरे कते कला लगै छौ, जल्दी कर न। भिनसरे भूख लागि गेलौ यार। लगतै ने दही। छाय छाय करै छी जेना कए दिन से उपासल छी। सहल छै ने। पाबनि केने छै ओ भूख लगै छौ तोरा? पाबनि करे वाली के भूख नहि लगै छै। कहने छलियै ऑपरेशन तपरेशन भेल छै, पाबनि नहि कर। तैयो तब पाबनि करे आबै। बुझैए। कतऽ लगबै छै सिनूर गो? माथामे कतऽ लगबै छै? अरे तेरी मना तऽ नहि बुझै छै तऽ नहि बाजू। धरती पर लगा ने, जमीन पर। 5टा चेन दही ने। एगो कटगरा दही लेती तऽ नहि हेतियो। डायरी में नहीं भेटैत रहे छै दही, मारा मार रहे, ओहो तऽ कोनो भाजा 1 किलो 1.5 किलो झपटि लेलियै। से तऽ पाबनि में मारा मार भए जाइ छै, डेयरियो में भेटैत रहै छै। हूँ। आ अथी कहाँ केलियै हँ? जितिया करै छै, नाक तक लगबै छै। निकाल। ओतऽ से लए कऽ बाते नहि बुझै छै, लगबै छै ने घर। हँ हँ से देखैत रहै छियै हम। पाबनि करे वाली सबके देखै छियै महा भगार से केने रहै छै। हे पाबनि गैस बनि गेलो बाबू, तोरा नहि हेतौ। यही आषाढ़मे ओ पाबनि पुरिया निकाल, बुझै छै। केना करबै ये? लगाउ ने, एना कऽ लगाउ ने, कहू जाइ तब ने लोक कहतै पाबनि केने। हँ, तर नाक तर। हँ हँ हँ, ए बा देखियौ तऽ। ठीके छै। बुझबै छै कोनो चीज? हेरो देखेबै कि तोहर गोड़ तऽ लगेले देखने तऽ नहि छी रे, हमरा के देखलियै है कहियो? भेल ने? हँ, एवरी दा भेलै। हँ ठीक छै, ल ई राखि आबै छी। भेलै। अगरबत्ती लगाउ। राखा भने आब दोसर। अगरबत्ती लगाउ। भए गेलै, जलधार कर न। हे हो। बाप रे बाप, तू तऽ ओए। एकदम सुनू ने, इहो राखियौ ने। रहू ने, तुलसी पता कहाँ देलियै? नहि नहि जाउ ने। समझ पूरा कनि आब कनि। दही राखि दै छियै हम। कतऽ राखै छी? राखि देबऽ कनिया ई। रह ने दे बाबू गो। कहै छै राखि दे। हाँ, चल, और रह ने चढ़बै दही। पड़तै, बैठबै ने दुनू या सब्जी ये खाइ कोन लए। लाइटर न रहलै, खड़ा वाला लाइटर। भिजले हाथ छुब लगे, लाइटरो हमर खराब कर रहल ये के कहाँ तब बारि देत कनि, हम धोइ छी 4 5 के। अपना सब भरि ने दह हो। फूल चढ़ाउ। एक घंटा लगै छै सबके चढ़बैये आ उतारै। ला हेरो ओतऽ ला, तोरा बुते नहि बढ़तौ। ला, भिजले हाथ छुबि लेलको कनिया, ला। नहि डहलो अखन तऽ ओकरो भिजा देलकै। ओहि कथा छै जियै कथा से। रह ने, सुन गाबै छियै। सुनै गेलो। ले दाल। हरियो। ए कथा से दहल केरा तेरा नहि लागल छल। रह दही ने दही। आ एकरा राखि दे, तू खेबही ने? खेबै ने हमरो के? अपना पंजरा मे राखै छी। अहाँके बेसी भूख लगल यऽ कि? भूख के बात नहि छै यौ, एक रत्ती अरवल करबै कुत्ता बिल्ली लए कऽ भागि जाय। चलू ने, पहरे करबै भरि राति। इएह पाबनिमे कहने छै खरजितिया, नहि देखै छियै भूत प्रेतमे? नहि आबै छै जे ई चीज करै छै, नहि आबै छै। ओ सब चीज सुनबे करै छै, देखना तऽ नहि छै। हमहूँ नहि देखने छी। भेलो तऽ जलधार तलधार कर ने। कर ले, गोर लागलो बाबू। गोर लगबै ने। गोड़ जाओ, लागू सुनू ने। ने। चलू ने। हँ। अनिल पहिले कर छोड़ि दियै। दियौ ने, धिया पुता गोड़ लगत दियौ ने, बूढ़ पुरान। ले, जलधार कर, गोर दादा लागलो। अपना के उठा सब। जलधार यहाँ करू ने, सहल छियै यहाँ तऽ हम केना करबै जलधार? हम कर देलियै, एक कर दे, कर ले, गोर लागलियै। लिअ गोर लागू। जाहे जितमान बाबा धिया पुता के समांग दिह आ पाबनो करे वाली के समांग दिह त जब मुनका दुबरा गेलै तोरे खातिर पाबनि केलकै हन न त नहि करे वाला रहे पाबनि कहलकै नहि कर मरबै तऽ मरबै पाबनि करबो। कोइ केकरा नहि खातिर छोड़ै। पाबनि करलियै? धिया पुते खातिर करे छै ने पाबनि। बाबू कनि गोर बाबू भेलै हमरा उठा सब भए जाइ छै बात बुझै छै। यौ ने इधर गोर लागि न लिअ देवता लऽ लिअ सब समय। ईर करता। चलू आउ चलू, दुनू गोरे चलू। देवता देव धर्म से नहि ईर करै छै। हे हो प्रणाम पाती हाँ कर। प्रणाम करऽ पड़तै ने आरो। जय हो बाबा जितवान धिया पुता के एक नजर देखिए जे जान लिया सएह के लिए न तऽ हम अहाँ की बुझ। नहि नहि ई केला से बहुते बाप रे बड़ बाप ई फायदा। अपना मिथिला राज में एहि पाबनि से बढ़ि कऽ पाबनि नहि छै। क्या दिन सह धिया पड़ै छै। बाबू यो लागलो न। हाँ सहो पड़ै छै ने तऽ पाबनि बड़ी भारी। आ धिया पुता के ठोक सुता भी अपना ली भरि नहि थारी। तऽ से पहिले रहै अपनो जमाना मे। हँ आब नहि छै। बड गप करै छै तू। जय हो महान बाबा। दिन उगे ला करै छै। जय हो जय हो धिया पुता के बढ़िया करिया। ई की करै छियै आ दूटा हमरो साथी अहाँ खातिर ये भेलै ने कते कला से लगल रहते रहते। कह तऽ बाबू हमरो पकड़ा दिए कोनो ठेकान नहि छै। ये जल दाल बाबू कह तऽ केना के एहन भेली गो? हमरो टा पैरा ताकऽ लगली ओहिमे लिखना रहै छै नाम कोन छै घरवाला के कोन छै ससुर के कोन छै बाप के कोन छै। जे उठा लेलियै वो हमरे रहे आब जे रहि गेल तो तोरे छौ, नाम लिखल छै लिखो। ए बाप, सब दिना घहिया घहिया रहि हलिये गेल। ने, हलिये ने। ओना के भाषा नहि दियौ। ई लिअ ने अहाँ बड़ वैष्णव छियै हम नहि ने छियै। जल धारो न करत। मानलियो बाबू। बाप रे बाप ए, चूड़ा कोन मिल से लाबने रहे यौ? चीनी नहि देने छै से। बाप रे बाप यो बाप रे, भेलै तऽ बहुत ने मीठे भेल। लगैया मन हैया खाइते रही से बात। से भात छै। बाप रे बाप। अरे तोरी भला के खाउ ने खाउ ने। खाउ ने अहाँ खाउ ने हम अहीं पर ध्यान छै हमर। हँ। अहाँ खाउ ने। ए बाप रे बाप। फेर जीबै तब एक गिलास साला कनि कोन बात छै। नहीं नहीं से लिअ ने लिअ ने लिअ ने। खाउ ने खाउ ने। भेलै तब हे आहो हम कम मान कदर नहि कर हमरो आइ से मिलानी भए गेल। भेलै ने। ए, जय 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 भगवान जय। दांत के तऽ चूड़ा तोड़ने चल जाइ एहिना कऽ मिला बाबू। राखू, हँ। कह तऽ खेली तऽ खेली माछ में कथी लए लगेली? दहदिस हे, अरे अजका समधि दुनू मे- समधि हँ मिला तहिना देलियै। भए गेल। आ दुनू लिअ समधि समधि खाउ। माछे दाढ़ी या कट्टर कए देलियै। चलू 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 खाय लए चलू जाउ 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 अपना आरके छोड़ि दी। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।